एहन सुंदर ने कोनो धाम यो भैया। एहन सुंदर ने कोनो धाम यो भैया। सब गोटाके प्रणाम। हम शेखर झा अहाँ सबके स्वागत करै छी मिथिलाञ्चल क्लासेस पर। जेनाकि हमर सबके वेलोसिटी अभी तक खत्म भऽ चुकल अछि, आइ हमसब अपना सब किछु क्वेश्चन डिस्कस करब, ओहिके बाद अगला टॉपिक पढ़ब एक्सेलरेशन। तऽ चलू हमसब क्वेश्चन पर आबै छी। एकटा क्वेश्चन ई छै कि the average speed of a bicycles an athlete and a car are 18 kilometer per hour, 7 meter per second and 2 kilometer per minute respectively. Which of the three is the fastest and which of the slowest? हमरा सबके की पूछि रहल छै, एहिमे से फास्टेस्ट कोन छै आ स्लो कोन छै, बस इएह पता करैके छै। तऽ ई क्वेश्चन हमसब एहि दुआरे लेलहुँ हेँ किएकि एहिमे हमसब सीखब कि यूनिट कन्वर्जन केना होइ छै, आ दोसर कि ऐसा यूनिट ऑफ स्पीड आ वेलोसिटी जे होइ छै से अहाँ सबके पताए हैत। ऐसा यूनिट जे होइ छै से स्पीड की होइ छै अहाँ सबके कि मीटर पर सेकेंड। ठीक छै, तऽ हमसब कोशिश करबै कि इएहमे सबके कन्वर्ट कऽ लिए आ ओहिके बाद देखबै कि तीनूमे से सबसँ फास्ट कोन चलि रहल छै, ककर स्पीड सबसँ ज्यादा छै, आ फेर ई क्वेश्चनके जवाब दऽ देबै। तऽ सबसँ पहिले देखै छियै बाइसिकिलके लिए। बाइसिकिलके स्पीड छै अहाँके देने छै क्वेश्चनमे 18 किलोमीटर पर आवर। ठीक छै, अब देखियौ अगर एकरा मीटर पर सेकंडमे चेंज करैके हेतै तऽ 18 किलोमीटरके मीटरमे चेंज करबै तऽ की लिखै छियै, 1000। ठीक छै, आओर आवरके अगर सेकेंडमे जब चेंज करै छियै हमसब तऽ ओ होइ छै 3600सँ हमरा गुणा करऽ पड़ै छै। जब एकरा अहाँ कटबै तऽ ई 5 आओर ई 18। ठीक छै, ई 5/18 आबि जायत। 18सँ 18 चलि गेलै तऽ हमरा की बचलै, 5 मीटर पर सेकेंड। आब देखियौ बाइसिकिलके कते स्पीड भऽ गेलै मीटर पर सेकेंडमे, 5 मीटर पर सेकेंड। आ एकटा चीज एतऽसँ अहाँ सबसे याद राखि लेब, जखन भी किलोमीटर पर आवर के अगर चेंज करैके छै मीटर पर सेकेंडमे, सीधे अहाँ 5/18सँ मल्टीप्लाई कऽ दियौ। ओ यूनिट जे देल रहतै सीधे 5/18सँ मल्टीप्लाई कऽ देबै तऽ ओ वैल्यू किलोमीटर पर आवर जे छै से चेंज भऽ जेतै मीटर पर सेकेंडमे। ठीक छै, आब हमसब देखै छियै दोसर कथी छै, एथलीट। कथी छै, एथलीट। एथलीटके वैल्यू कथीमे देने छै, देखियौ मीटर पर सेकेंडमे ही देने छै, 7 मीटर पर सेकेंड। ठीक छै, तऽ एकरा कन्वर्ट करैके जरूरत नहि छै। तेसर की वैल्यू देने रहै छै कारके, तऽ कारके देखै छियै 2 किलोमीटर पर मिनट। ठीक छै, देखियौ 2 के ओनाहिते किलोमीटरके जब मीटरमे चेंज करबै तऽ 1000सँ मल्टीप्लाई करऽ पड़त, आओर मिनटके सेकेंडमे चेंज करबै तऽ 60सँ मल्टीप्लाई करऽ पड़त। देखै छै कि 2सँ कटि गेलै 30 आओर 1 0 1 0 कटि गेलै 100/3, तऽ मतलब एकरा जब कटबै अहाँ सब तऽ 33.33 भऽ जायत मीटर पर सेकेंड। एतऽसँ देखियौ आब सब डाटा मिलबियौ। बाइसिकिलके छै 5 मीटर पर सेकेंड, एथलीटके छै 7 मीटर पर सेकेंड, आओर कारके छै 33.33 मीटर पर सेकेंड। तऽ ऑब्वियस सी बात छै जे फास्टेस्ट भेलै से कोन भेलै, जे फास्टेस्ट छै से कोन छै अहाँके कार। ठीक छै, आ जे स्लो छै ओ कोन छै अहाँके बाइसिकिल, बाइसिकिले छै। हँ ठीक छै, तऽ एहिसँ अहाँ सब की बुझलियै कि हमेशा एस I यूनिटमे कन्वर्ट कऽ लेबै कोनो भी जब डाटा देल रहतै मीटर पर सेकेंड, आओर दोसर भी जखन किलोमीटर पर आवरमे डाटा हमरा देल रहत तऽ सीधे 5/18सँ मल्टीप्लाई करियौ, ओकरा चेंज कऽ लेबै मीटर पर सेकेंडमे। आओर अगर मीटर पर सेकेंडमे देल रहै छै ओकरा किलोमीटर पर आवरमे चेंज करैके छै तऽ ओकरा हम 18/5सँ मल्टीप्लाई कऽ लेबै तऽ ई हमर सबके भऽ जेतै एना। ठीक छै, तऽ आब हमसब चलै छी अगला क्वेश्चन पर। आब अपन सबके अगला क्वेश्चन यऽ वेलोसिटी पर आधारित ई क्वेश्चन यऽ, जाहिमे अपना सबके निकालैके छै टोटल टाइम। तऽ चलू क्वेश्चन पर आबै छी। A car cover 30 kilometre at a uniform speed of 60 kilometre per hour. ठीक छै, एंड The next 30 kilometre at a uniform speed of 40 kilometre per hour. ठीक छै, फाइंड द टोटल टाइम। की कहि रहल छै अपना सबके निकालै लए? टोटल टाइम कहि रहल छै निकालै लए। देखियौ, मानियौ ई कार चलि रहल छै ई पाथ पर, ठीक छै? ठीक छै, ई पाथ पर एतऽसँ ई मानियौ जीरो पॉइंट, ई ए पॉइंट आओर ई बी पॉइंट, ठीक छै? एते हमसब मानि लेलियै। जखन कार एतऽसँ शुरुआत केलकै चलनाइ, तऽ ई मानियौ डिस्टेंस छै 30 किलोमीटर, ठीक छै? आओर ई डिस्टेंस छै अगला 30 किलोमीटर, ठीक छै? ई 30 किलोमीटरमे कारके जे स्पीड छलै से कते छलै? 60 किलोमीटर पर आवर। आओर ई ए सँ बी जब गेलै, एतऽसँ जे चेंज भेलै, तऽ फेर यूनिफॉर्म स्पीड कते छलै? 40 किलोमीटर पर आवर। आब कहि रहल छै जे जीरोसँ बी तक जे गेलै से टोटल टाइम कते लगतै, से हमरा सबके निकालैके छै मेनली। तऽ चलू, अपना सब देखै छियै एकर सोल्यूशन की हेतै, केना बनतै ई क्वेश्चन। तऽ सबसँ पहिले देखियौ, हम देखबै जब जी ओ सँ ए पर छलै कार, ओ सँ ए पर जब जाइ छलै ततऽके टाइम निकालबै, फेर ए सँ बी के टाइम निकालबै आ दुनूके जोड़ि देबै, ठीक छै? तऽ सबसँ ओ सँ ए पर एहिमे अहाँके अथी कते छै, स्पीड कते छै? 60 किलोमीटर पर आवर, ठीक छै? आओर अहाँके हमरा डिस्टेंस कते देने छै? 30 किलोमीटर। आब देखियौ, स्पीड बराबर होइ की छै? डिस्टेंस पर यूनिट टाइम। तऽ चलू, ओ ए वाला टाइमके हमसब टी वन मानि लै छियै, तऽ की भऽ जेतै? टाइम बराबर की भऽ जेतै? T one is equal to की भऽ जेतै? डिस्टेंस 30 बट्टा 60, मतलब डिस्टेंस बाय स्पीड, ठीक छै? आब देखियौ, एतऽ हमसब कन्वर्जन नहि केलियै, कियाकि इहो किलोमीटर पर आवर आओर इहो किलोमीटर पर आवर, तऽ हमरा सबके जे आंसर निकलतै ओ आवरमे निकलतै। लेकिन टोटल टाइम कहि रहल छै, तऽ जखन भी क्वेश्चनमे अगर नहि कहने रहत निकालै लए, तऽ अहाँ सब वएह कोशिश करबै कि एस I unit जे होइ छै ओहिमे आंसर दैके। तऽ निकलतै तऽ एखन आवरमे, फेर ओकरा हमसब मिनटमे कन्वर्ट कऽ कऽ तखन ऐड कऽ लेबै, ठीक छै? तऽ एतऽ देखै छियै तऽ कते निकललै? ई कटि कऽ हाफ कते निकललै? मतलब हाफ आवर ई निकललै। तऽ हाफ आवर कते होइ छै? 1/2 इंटू 60। तऽ ई हमरा सबके भऽ गेल 30 मिनट, ठीक छै? 30 मिनट भऽ गेल। आब देखै छी ए सँ बी पर, ए सँ बी पर की भेलै से देखै छियै। तऽ ए सँ बी पर अहाँ सब देखियौ, एतऽके स्पीड कते छै? एतऽके स्पीड छै अहाँके 40 किलोमीटर पर आवर, ठीक छै? 40 किलोमीटर पर आवर। डिस्टेंस कते छै? ओतबे डिस्टेंस छै, 30 किलोमीटर, ठीक छै? आब देखियौ, तऽ टाइम इक्वल टू सीधे लिखै छियै, time T two is equal to कते हेतै? तऽ डिस्टेंस बाय स्पीड, तऽ मतलब कते भऽ गेलै? 30 बट्टा 40। ई कटि गेलै। ई कतेमे छै? आवरमे। एकरा हम चेंज कऽ लेबै मिनटमे, 3/4 आ गुने कते? तऽ 60सँ मल्टीप्लाई करबै। आब देखियौ, आवरके मिनटमे चेंज करबै तऽ 60सँ मल्टीप्लाई करबै। तऽ ई कते भऽ गेलै? चारि पन्द्रह है 60, तऽ पन्द्रह तिया 45 मिनट, ठीक छै? ठीक छै। आब कहि रहल छै टोटल टाइम। टोटल टाइम तऽ की भऽ जेतै? T one plus T two. Total time की भऽ जेतै? टी वन आ प्लस टी टू, सएह हेतै ने? तऽ हम की करबै? 45 प्लस 30, ए बी आओर ओ ए के जे टाइम छै दुनूके जोड़ि देबै, तऽ हमरा से कते आबि जेतै? 75 मिनट। तऽ इएह भऽ गेलै टोटल टाइम लगतै चलैमे, ई जे बॉडी चलतै जब ओ सँ बी पर जेतै कार, आओर जब दुनूके स्पीड अलग अलग छलै, डिस्टेंस दुनूके सेम छलै, तऽ ओ जे टाइम लगलै अपना सबके, टोटल टाइम कते लगलै अपना सबके? 75 मिनटमे ई कार पहुँच जेतै बी पॉइंट पर। चलू, तऽ आइ अपना सब दूगो क्वेश्चन केलहुँ आओर एतबे पर आइ समाप्त करै छी। काल्हि अपना सब नया टॉपिक स्टार्ट करब। अहाँ सबसँ उम्मीद यऽ कि शेयर आओर सब्सक्राइब जरूर करैत हेबै। आओर जय मिथिला, जय मैथिल।